नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। छठ पावनक दोसर दिन आइ खरना मनाओल जा रहा। छठ पूजा के लक्षित करैत नदी पोखरि सहित जलाशय के सर सफाई में तीव्रता। अलग अलग ठामक दुर्घटना में पड़ि 3 गोटे के मृत्यु, दर्जनों घायल। सरकार से तत्काल मंत्रिपरिषदक निर्णय के जानकारी नहीं करेबाक निर्णय। आईसीसी महिला टी20 विश्व कप में भारत विजयी, पाकिस्तान 7 विकेट से पराजित। आप समाचार विस्तार से। काल्हि से शुरू भेल छठि पाबनिक आइ दोसर दिन खरना मनाओल जा रहल अछि। खरनाक दिन आइ व्रतालु सब दिन भरि उपवास निराहार बैस कऽ राति छठि देवताक आगमन के न्योता दैत कुल देवताक पूजा करैत अछि आ राति अरबा अरबाइन नून नहि राखल खाना खेबाक चलन रहल अछि। सूर्य उपासना परंपराक मोहक पद्धति मानल संसार में यह एक पाबनि अछि जाहिमे डूबैत आ उगैत सूर्य के पूजा कयल जाइत अछि। धार्मिक आस्था के संग संगहि सामाजिक सद्भाव के रूप में सेहो विकसित छठि पाबनि हिंदू संग संगहि मुस्लिम सेहो मनबैत अछि। बीतल किछु साल से काठमांडू के स्थानीय रानी पोखरि में छठि पाबनि मनबैत अयला पर एहि वर्ष अर्घ लेबऽ आ देबऽ समस्या हैत। बीतल समय में छठिक संपूर्ण कार्यक्रम रानी पोखरि में करैत अयला पर समय में पुनः निर्माण होबऽ नहीं सकल से एहि वर्ष अधिकांश कार्यक्रम बाहर कयल जायत। जनकपुरधाम उप महानगरपालिकाक प्रमुख आ श्री जनचेतना युवा क्लब मुजेलिया 14 से सर सफाई कयल गेल अछि। जनकपुरधाम उप महानगरपालिकाक प्रमुख लाल किशोर शाह आ श्री जनचेतना युवा क्लब के सदस्य सबसँ मुजेलिया स्थित अधिकारी पोखरि पछियारी टोलक सर सफाई कयल गेल अछि। जनकपुरधाम वार्ड 14 के वार्ड अध्यक्ष पुण्य प्रताप यादव आ श्री जनचेतना युवा क्लबक अध्यक्ष विजय कुमार यादवक अगुवाई में सर सफाई कयल गेल अछि। सर सफाई में सहभागी सब छठि पाबनि में पोखरि, सरोवर, नदी आ तालाब सब में पूजा पाठ हेबाक आ सर सफाई प्रति जनचेतना जगेबाक लेल सेहो पोखरि सबके सर सफाई कयल गेल बतौलक अछि। सर सफाई कार्यक्रम में जनकपुरधाम उप महानगरपालिका प्रमुख लाल किशोर शाह, श्री जनचेतना युवा क्लबक सदस्य सब दिलीप कुमार यादव, मनोज कुमार यादव, रामवरण यादव, कृष्णचंद्र शाह सहितक सहभागिता छल। नेपाली कांग्रेसक नेता सब तथा जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 9 स्थित सरस्वती टोलक स्थानीयवासी के सहकार्य में सर सफाई कयल गेल अछि। धनसाक क्षेत्र नंबर 3 आ 4 के नेता सब संगहि केंद्रीय नेता सब आ स्थानीयवासी के समूह से बिरालसर पोखरि के सर सफाई कयल गेल अछि। जनकपुरधाम वार्ड 9 के सरस्वती टोल सुधार समिति के सहयोग में सर सफाई कयल गेल अछि। सर सफाई में सहभागी नेता एवं पूर्व मंत्री महेंद्र यादव छठि पाबनि में पोखरि, सरोवर, नदी आ तालाब में पूजा पाठ हेबा से सर सफाई प्रति जनचेतना जगेबाक सेहो पोखरि सबके सर सफाई कयल गेल धारणा रखलनि। सप्तरी में सेहो छठि पूजाक लेल आवश्यक प्रसाद सामग्री तथा भाड़ा बर्तन के कीन बेच शुरू भऽ चुकल अछि। छठि माय के पूजा आराधना के लेल सप्तरीक नदी, कुंड, पोखरि सहित जलाशय समीप सर सफाई आ सजावट के काज एखन जोर तोड़ से भऽ रहल अछि। छठि घाट धरि जायवला मार्ग के सेहो आकर्षक प्रवेश द्वार आ सर सजावट करबाक भऽ रहल अछि। छठि पूजा मनाबऽ राजविराजक भगवती पोखरि, कल्टू पोखरि, सकलदेव पोखरि, तुरंती पोखरि, पूर्णी पोखरि लगायतक विभिन्न स्थान में रहल जलाशय सजेबाक काज भऽ रहल अछि। आकर्षक टेंट, पंडाल आ झिकमिकिया बत्ती लगा कऽ छठि घाट सजेबाक स्थानीय क्लब आ छठि पूजा समिति लाखों रुपैया खर्च करैत आयल अछि। गरिन्छ हैन। यो आइतबार यो पर्वको आइतबारदेखि नै प्रक्रिया सुरु हुन्छ। आइतबार के हुन्छ भने महिलाहरूले बिहान नुहाई धुवाई गरेर शुद्ध खाना खाने र सोमबार खरना हुन्छ अनि मङ्गलबार बेलुका सूर्य भगवानलाई अर्घ दिन्छ। त्यसपछि बुधबार बिहान सूर्य भगवानलाई अर्घ दिई यो पर्व समापन हुन्छ। हाम्रो पूर्वजहरूले परापूर्व कालदेखि नै हिन्दू परम्परा अनुसार यो छठ पर्व तपाईको मङ्गलबार साँझ पखमा अस्ताउँदो सूर्यलाई पश्चिमपल्ट फर्केर अर्घ दिने गर्छन् र बिहान बुधबार बिहान उदाउँदो सूर्यलाई अर्घ दिएर मनाउने गर्दछ। परापूर्वदेखि चलिआएको र यो गरेपछि बालबच्चालाई आफ्नो परिवारमा सुख शान्ति छाओस् भनेर त्यो मनोकामना पुरा गर्न हामीहरू यो छठ पर्व मनाउँदै गरिरहेका छौँ। छठि पाबनि में विशेष मानल जायवला बाँस से निर्मित डाला, चंगेरा, माइटक हाथी, घोड़ा, ढकना, दिया लगायत के सामग्री कीनऽ के भीड़ लागल अछि। छठि में प्रसादक रूप में प्रयोग होवला नारियल, केरा, ऊख लगायतक विभिन्न फल फूल के बिक्री सेहो बढ़ल अछि। सप्तरी में छठि पाबनि के समय चोरी, लूटपाट, छेड़खानी जेहन घटना होबय नहि देबऽ सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल आ सब पूजा स्थल में निगरानी सहित सुरक्षा व्यवस्था मिलाओल गेल प्रहरी उपरीक्षक राजेंद्र बिष्ट जानकारी देलनि अछि। हुनुहुन्छ प्रहरीहरू, उहाँहरूलाई हामीले पूर्ण क्षमतामा परिचालन गरेका छौँ र यसरी पूर्ण क्षमतामा परिचालन गरेर अहिले सप्तरीको होल जिल्लाकै शान्ति सुरक्षा एकदमै सामान्य अवस्थामा छ। अनि सीमा नाकामा हामीले अहिले विशेष गरेर यो तिहार र छठ भनेको चाहिँ पटकाहरूको चाहिँ ल्याउने, अब यो हाम्रो 78 किलोमिटर ओपन बोर्डर एरिया छ र यता चाहिँ भारतीय प्रहरीहरूसँग पनि समन्वय गर्ने, उता बोर्डरमा अब बिओपी स्थापना गरेर हाम्रो नेपालको चाहिँ सशस्त्र प्रहरी बल बसेको छ, उहाँहरूसँग पनि हाम्रो कोअर्डिनेसन भइरहेछ र नेपाल प्रहरीले पनि आफ्ना चौकी इलाकाहरू जुन छन् उनीहरूले चाहिँ सरप्राइज चेक पोइन्टहरू राखिरहेछन्, पैदल गस्ती निकालिरहेछन्। काल्हि औपचारिक रूप में 4 दिवसीय महान पावन छठि विधिवत रूप में शुरू भ चुकल अछि। अपन न्यूज में एखन व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद अलग अलग ठामक दुर्घटना में पड़ि 3 गोटेक मृत्यु, दर्जनों घायल। सरकार से तत्काल मंत्रिपरिषदक निर्णय जानकारी नहीं करेबाक निर्णय। वेस्ट इंडीज संगक 3 खेलक T20 cricket series Bharat से क्लीन स्वीप। विश्रामक बाद अब समाचारक बाकी के प्रसंग से। उदयपुर में ट्रैक्टर दुर्घटना में पड़ि 3 गोटे के मृत्यु भेल अछि। बेलका नगरपालिका 8 स्थित रंगमहल में 101 त 5850 नंबरक ट्रैक्टर दुर्घटना भेला से 2 गोटे के घटनास्थले में आ 1 गोटे के इलाज क्रम में मृत्यु भेल अछि। मृतक के शनाख्त होबय बाकी रहल अछि। तहिना दुर्घटना में पड़ि 2 गोटे के अवस्था चिंताजनक रहल अछि। तहिना और 36 गोटे के बीपी कोइराला विज्ञान प्रतिष्ठान धरान में इलाज भऽ रहल अछि। नवलपरासीक दांग से काठमांडू के लेल छूटल बस आइ भोरे नवलपरासीक अमरापुरी में दुर्घटना में पड़ल अछि। बस अनियंत्रित भऽ कऽ उलटला से 25 गोटे घायल भेल अछि। घायल में से 3 गोटे के अवस्था गंभीर रहल जिला प्रहरी कार्यालय नवलपुर जनौलक अछि। दांग से काठमांडूक लेल छूटल ना 6 ख 3973 नंबरक बस अनियंत्रित भऽ कऽ उलटल छल। दुर्घटना में घायल में से दांगक घोराही उपमहानगरपालिका वार्ड 15 के 28 वर्षक होम बहादुर पोखरेल, दांगक शांतिनगर गाउँपालिका वार्ड 1 के 1 वर्षक बालक यूनुस विक आ दांग तुलसीपुरक 24 वर्षक लक्ष्मी बस्नेत के अवस्था चिंताजनक रहल प्रहरी जनौलक अछि। रूपन्देहीक तिलोत्तमा नगरपालिका वार्ड 5 के सचिव टीकाराम आचार्य के दाइनक आरोप लगाक महिला के मारपीट केने आरोप में प्रहरी पकड़लक अछि। तिलोत्तमा नगरपालिका वार्ड 4 के डम्बर कुमारी नेउपाने के डाइनक आरोप में आचार्य दुर्व्यवहार करैत मारपीट केने आरोप में आचार्य के पकड़ने इलाका प्रहरी कार्यालय बुटवल जनौलक अछि। प्रहरी के अनुसार आचार्य के श्रीमती कमला आ बेटी प्रति के सेहो पकड़लक अछि। आचार्य परिवार अपने डाइन के आरोप में मारपीट केने कहैत नेउपाने निवेदन देने छलथि। घटना के गंभीरतापूर्वक लऽ कऽ अनुसंधान शुरू कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय बुटवलक प्रहरी नायब उपरीक्षक दिल बहादुर मल्ल जानकारी देलनि अछि। जिला प्रहरी कार्यालय आ जिला ट्रैफिक कार्यालय पर्वत संयुक्त रूप में दसैं तिहार में मात्र 281 टा गाड़ी तथा गाड़ी चालक के कार्यवाही केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय पर्वत देने जानकारी अनुसार कार्यवाही से 2,29,000 राजस्व संकलन कयल गेल अछि। जिला ट्रैफिक कार्यालय पर्वत जिला प्रहरी कार्यालय पर्वत के समन्वय दुर्घटना मुक्त पावन अभियान संचालन केने छल। दसैं से किछु दिन आगा से प्रहरी बीतल वर्ष में घटल घटना सबके मद्देनजर करैत एहि अभियान कड़ाई के संग लागू केला बाद कार्यवाही के संख्या बढ़ल अछि। सरकार 6टा संवैधानिक आयोग सब में सचिव तोकलक अछि। दलित आयोग में पुरुषोत्तम नेपाल, समावेशी आयोग में सुरेश अधिकारी आ मुस्लिम आयोग में केदार प्रसाद पनेरू के जिम्मेवारी देल गेल अछि। तहिना मधेसी आयोग में भूपाल बराल, आदिवासी जनजाति आयोग में रुद्र सिंह तामांग आ थारू आयोग में रूपनारायण भट्टराई के सचिव के रूप में काज कर जिम्मेवारी देल गेल अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय में कार्यरत सहसचिव सभक आयोगक प्रशासनिक कार्य संचालन के लेल मंत्री स्तरीय निर्णय से सचिवक जिम्मेवारी देल गेल मंत्रालय जनौलक अछि। आयोगक कार्यालय नहि खुलला से तत्कालक लेल मंत्रालय भीतरे काज हैत। एक आयोग में सचिवक नेतृत्व में 30 गोटे कर्मचारी रहबाक निर्णय एहिसँ पहिने ही सरकार कऽ चुकल अछि। अपन समाचार में फेर से व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद वेस्ट इंडीज संगक 3 खेलक T20 cricket series Bharat से क्लीन स्वीप। आईसीसी महिला टी20 विश्व कप में भारत विजयी, पाकिस्तान 7 विकेट से पराजित। विश्रामक बाद अब समाचारक बाकी के प्रसंग। सरकार मंत्रिपरिषदक निर्णय सब तत्काल जानकारी नहीं कराओत। काल्हि साँझ बालवाटार स्थित प्रधानमंत्री सरकारी निवास में बैसल मंत्रिपरिषद बैसार आब सब मंत्रिपरिषदक निर्णय तत्काल जानकारी नहीं कराबऽ निर्णय केलक अछि। आब सब मंत्रिपरिषद के निर्णय सब समय क्रम संगहि जानकारी करेबाक निर्णय भेल। सरकारक प्रवक्ता एवं सूचना प्रविधि तथा संचार मंत्री गोकुल बास्कोटा जानकारी देलनि। मन्त्रिपरिषदको बैठक अलि लामो समयपछि बस्यो, धेरै विषयमा छलफल भयो, आवश्यक निर्णयहरू गरिएको छ र समयक्रममा तपाईहरुले थाहा पाइहाल्नुहुन्छ। आजको लागि यति नै, धन्यवाद। त्यसको अलिकति केही नयाँ प्रबन्ध गर्दैछौँ हामी, अलिक डिटेलमा दिनको निम्ति फरक व्यवस्था साथ आउँछौँ होला। ऐसा पहिने विशेष अवस्था बाहेक महत्वपूर्ण निर्णय सब मंत्रिपरिषद बैसार लगले प्रवक्ता से जानकारी देल जाइत छल। सरकार भारतक लेल नेपाली राजदूत में नीलाम्बर आचार्य के सिफारिश केलक अछि। काल्हि राति बैसल मंत्रिपरिषद बैसार से आचार्य के राजदूत सिफारिश कयल गेल अछि। आचार्य पूर्व कानून मंत्री एवं प्रबुद्ध समूह के सदस्य सेहो अछि। सरकार एहिसँ पहिने पूर्व प्रमुख निर्वाचन आयुक्त नीलकंठ उप्रेती के नाम सिफारिश करबाक निर्णय केलक छल, मुदा सत्तारूढ़ नेकपा भीतर विवाद भेला बाद ई निर्णय कार्यान्वयन में नहीं आबि सकल। मलेशिया के लेल नेपाली राजदूत में उदयराज पांडे आ यूएई के लेल नेपाली राजदूत में कृष्ण ढकाल सिफारिश भेल अछि। पांडे पूर्व राजदूत अछि, तहिना ढकाल परराष्ट्र के सहसचिव। सरकार औपचारिक रूप में कोनो निर्णय सार्वजनिक नहीं केने अछि। बैसारक बाद सरकारक प्रवक्ता एवं संचार मंत्री गोकुल बास्कोटा किछु महत्वपूर्ण निर्णय भेल आ नया प्रबंध मिलाकऽ सार्वजनिक कयल जेबाक बतौने छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारतक केंद्रीय मंत्री अनंत कुमारक 59 वर्षक उमेर में आइ निधन भेल अछि। संसदीय कार्य मंत्री अनंत कुमार पछिला किछु साल से कैंसर से पीड़ित छल। बेंगलोर के एक निजी अस्पताल में हुनक इलाज भऽ रहल छल। इलाजक क्रम में हुनक निधन भेल अछि। अनंत कुमार सन 2014 में केमिकल्स एंड फर्टिलाइजर मंत्री छल। सन 2016 में संसदीय मामला मंत्री सेहो बनल छल। ओ 1996 में बेंगलोर दक्षिण से लोकसभा सदस्य बनल छलथि। अनंत कुमारक जन्म 22 जुलाई 1959 में बेंगलोर में भेल छल। आब खेल समाचार। भारत वेस्ट इंडीज संगक 3 खेलक टी20 क्रिकेट सीरीज क्लीन स्वीप केलक अछि। काल्हि राति सम्पन्न अंतिम तथा तेसर खेल में भारत वेस्ट इंडीजक 6 विकेट से पराजित केला संगहि सब खेल में जीत हाथ पारैत भारत सीरीज जीतलक अछि। चेन्नई में भेल खेल में घरेलू टीम भारत जीत निकालऽ लेल अंतिम बॉल धरि रोकऽ पड़ल छल। 182 रनक चुनौती पछियबैत बैटिंग केने भारत पूरे ओवर खेल कऽ 4 विकेटक क्षति में लक्ष्य प्राप्त केलक। भारतक लेल ओपनर शिखर धवन 92 रन बनौलनि, तहिना भारतक जीत दिलाबऽ ऋषभ पंत सेहो शानदार प्रदर्शन केलनि। ओ मात्र 38 बॉल में 5 चौका 3 छक्का प्रहार करैत 58 रन बनौलनि। आईसीसी महिला टी20 विश्व कप में भारत पाकिस्तान के हरौलक अछि। पहिल खेल में न्यूजीलैंड के हरौने भारत दोसर खेल में पाकिस्तान ऊपर 7 विकेटक जीत निकालक अछि। टॉस हारि कऽ बैटिंग के न्योता पहिने पाकिस्तान 20 ओवर में 7 विकेट गुमबैत 133 रन बनौने छल। पाकिस्तानक लेल बिस्माह मारूफ 53 आ निदादार 52 रन के अर्धशतकीय पारी खेलने छल। भारतक लेल मिथाली राज 56 रनक अर्धशतकीय योगदान केने छल, तहिना स्मृति मंधाना 26, जेमिमा रोड्रिगेज 16 बनौलनि आ हरमनप्रीत कौर 14 रन में अभिजीत रहल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर। छठि पाबनिक दोसर दिन आइ खरना मनायल जा रहल। छठि पूजा के लक्षित करैत नदी पोखरि सहित जलाशय के सर सफाई में तीव्रता। अलग अलग ठामक दुर्घटना में पड़ि 3 गोटे के मृत्यु, दर्जनों घायल। सरकार से तत्काल मंत्रिपरिषदक निर्णय जानकारी नहीं करेबाक निर्णय। आईसीसी महिला टी20 विश्व कप में भारत विजयी, पाकिस्तान 7 विकेट से पराजित। बेस त अपन समाचार एखन एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।